गो बाबू, गो बाबू, भरि राति जरना छाँकिते छै लोक सब, तरी हम ही पछुआ गेलियै। हेलल नहि होइ छै, तैयो आइ जाइ छियै, जरना हेतै तना छाँकबै। गो बाबू, गो बाबू, आरो तरीका मर गो। छोटकन भैया, तू अपांग छी तैयो चलि गेली जरना छाँकै लए, रहल नहि गेलौ? ओ की कहबो, जरना जब भाषण देखलियै ने, गेलियै घुरे फिरे लए, तऽ हमरो मन लागि गेलै पकड़े लए। अरे गो, तहूँ चलि एली जरना छाँकै लए? बौआ, आब रहल नहि गेल। ककरो नहि रहल गेलै। सब जरना तऽ लोग छानि लेलकै, आब एना देखै छियै कहाँ जरना। जाइ छियै ओहि धार मे। ये बौआ, ओना बहुते पानि छै, कनि हिसाबे से देखब। हम जाइ छी तब घर। जाइ छी गो, कनी काल रुक ना, हमहूँ छानबै जरना गो। हम जाइ छी, हम भोरे आयल छलहुँ, हम जाइ छी, हमरा लेट होइ छै, घरमे बहुते काम छै। आ कहलहुँ कि बौआ, उ जरना के ढेरी हमर छियै। एक भोरे एलियै बड़ा कठिन से, ओते जमा करलियै, ले नहि लेब। आ पानि बहुते छै, हिसाबे से करब। अरे, हमहूँ आबै छियै, रुक रुक, हमरो नाना चल। जाइ छियै, मोटका ढेंग छै, ओने निकालबै। हे रे बा, हे हे, रह दे मोटका ढेंग, हमरो साथी रह दे। बोली जरना छाँक दे, छाँक दे। अपनो मरी चले जरना हम। ए, उ कहै छै पहिले हम देखलियै। हे, देखला से नहि होइ छै, पकड़ पकड़ जरना, पकड़ जरना, पकड़। ए, जबरदस्त देखलियै, कथी देखलियै? देखने से थोड़ी होइ छै, पकड़। ए, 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 बचबो बचबो, डुबलो, बचबो बचबो। जल्दी फोन कर ना पुलिस का। ए, कथी भेलै तोरा? भैया, बुला करै छी, कथी भेलै? अरे ओ बच्चा, ओ बाबू, ओ बाबू को रख रख रख, उठा उठा उठा। मारियो एकरा। यो, हमरा से की पूछै छी? रहू, ई सब से पूछै छी। ए, की भेलै एकरा? ओना कतऽ लए गेल रे एकरा? जरना छानै लए गेल रहियै हजूर। ए, अहाँ सब कनियो दिमाग नाम के चीज है कि नहि है? पानि बुनी के समय छै, पानि बुनी में जरना छाके पड़ै छै? सौंसे टोल के लोग सब गेल रहे छानै लए, तऽ हमहूँ सब कहलियै चल। देखलियै, ई सब लोभ देखू, जरना छाके बहाना से गेलै। अखन जे ई से डूबै छलै, अखन जे ई कुछो भए जेतै, एकर के लेतै जिम्मा? तखनी हम कहने रहियै ई सबके जाइत के लाज, ओने बहुते पानि छै, नहि जाय लए, ओतै गेल हेतै ई सब। ई सबके जरना के लोभ लागल हेतै, ताहि दुआरे गेल हेतै, पानि में भसिया लेतै, बुझलियै ने? और एने सुनो तऽ, तू तू जे कोनो विपत तिपत में फंसबह तऽ फोन करे लए तोरा आरके कोनो नंबर तम्बर था छ कि नहि था छ? हम बिसरि गेल छी हजूर। देखो, तोरा आरके कोनो आपत विपत जे हेतऽ, जेना पानि आ बिहाड़ि भए गेलै, तोरा से जे जैते निकलि जाइ छै, तऽ फोन करि कऽ सबसँ पहिले जे छै से कुछो भए गेल तऽ ओ बचबै लए जे हेतै, तऽ से नंबर तोरा कहै छी, बुझलह? हँ हजूर। तऽ नंबर छी 1149। सर, कते नंबर कहलियै? फेर से एक बार कहू तऽ। 1149 में जे छै ने, फोन कए के जे छै बोलेबऽ पड़ै छै, बुझलियै? तऽ चलि एतै? अहाँके लागले चलि आयत। अच्छा। एम्बुलेंस के नंबर था यऽ? सर, कुछो था नहीं हमरा आर के। एम्बुलेंस के नंबर दिमाग में याद कए के राखऽ पड़ै छै। कते करबै, याद छ? कते हजूर? अहूँ सुनू, 102 में फोन करब, बुझलियै? सर यौ। हाँ। जेना कतौ हम सब गेलियै काम करै लए, अचानक मौसम गड़बड़ भए गेलै, तऽ कते नंबर में फोन करऽ पड़ै छै? ई जानकारी लै खातिर अपने के 1155 में फोन कए के अहाँ बुझि सकै छी, बुझलियै? आंटी, एने सुनू तऽ, ई जे घटना भेलै तऽ अहाँ पहिले पुलिस के फोन केने छलियै? सर, हम तऽ नहि रहियै, ई सब रहे। अहाँ सब पुलिस के फोन केने रहियै यौ? फोन तऽ कहलियै करबै, लेकिन नंबर तऽ बढ़िया से याद नहि छै। देखी, केहन मूर्ख आदमी अहाँ सब छियै। पुलिसो के नंबर अहाँ सब नहि था करै छियै, तऽ अहाँ सब मतलब एहि देश में रहि के की करै छियै? बाबा, तऽ अहाँ सर भेने चलि एलियै जे हमरा के मने हैया भए बचि गेलै, जान बचि गेलै। से तऽ हम आइ रहियै तऽ बचा लेलियै, लेकिन पुलिस के नंबर अहाँ नोट कए लियौ। 100 में फोन करब, बुझलियै? कतौ रहबै ने तऽ पुलिस अहाँके सुरक्षा दै खातिर चलि आयत। देखियौ, अहाँ सबके एकटा आओर बात जानकारी करा दै छी। जेना भेलै वर्षा महीना के जे छै, आइ काल्हि तऽ वर्षा महीना छै। हाँ सर। तऽ घर से बाहर निकलै से पहिले ई सबके जानकारी राखऽ पड़तै। आ तेनाहिते नदी नाला के साइड में जे अहाँ सब खोपड़ी घर बना लै छियै, तऽ घर कनि सोचि समझि के बनाबू। बाढ़ि से बचै खातिर झटपट झोला, बुझलियै? जी। झटपट झोला में की की आबै छै था यऽ? टॉर्च कहै छै, चाउ चाउ कहै छै, लाइटर। हाँ। मोमबत्ती। हाँ, ई जानकारी छै एकरा। तऽ ई सब सामान जे छै, जे कनि बेसी दिन रहि सकै, से सामान सब अहाँ सब ओजिया कऽ घर के एक ठाम राखब, बुझि गेलियै ने? जी, बुझि बुझि गेलियै गेलियै। सर। बहुत बहुत धन्यवाद प्रहरी जी, अपने ये लिए जानकारी देलियै बाबा। देखियौ, कते हाँ, नीक ठीक जानकारी देलकै सर, धन्यवाद, बहुते बहुते धन्यवाद। समावेशी विपद पूर्व तैयारी करू। ऑस्ट्रेलियन एड आ सीबीएम ग्लोबल के आर्थिक सहयोग में तथा समावेशी अपांग संघ सप्तरी आ सबल नेपाल के संयुक्त आयोजना में संचालन भ रहल अपांगता समावेशी विपद जोखिम न्यूनीकरण परियोजना।